अरे 12 बरस के छौरी मिलल कऽ लेलहुँ सगाइ, केकरो पुछबै नहि गे दाइ, केकरो पुछबै नहि गे दाइ। अरे ठंडी के सीजन छै यो भैया, ठंडी के सीजन छै यो भैया, कटबै माल फाइ, केकरो पुछबै नहि गे दाइ, केकरो पुछबै नहि गे दाइ। अरे काना वाला सोना यहाँ के हम हूँ दरभंगा में गढ़ा देबै। अरे लोल ना लेबै कि ढोल ना लेबै, खेबै गोला गप्पा बाजू कनिया ये, ए बाजू कनिया ये। कैसा लग रहा है हमसे शादी करके आपको? आय बहुत अच्छा लग रहा है ना? हाँ, बहुत खुश हूँ बस मैं। बस बस बस, अब तो हमरा जे है दिन दुगुना राति चगुना सूझल। किया कि अहाँ जे हमरा जिंदगी में मिल गेलियै ताहि दुआरे, बुझलहुँ? नहीं तो हमरा कोई देखनाहार नहीं छल। बेटा सब है लेकिन कोनो काज के नहीं। कहावत में नहीं है कि 7 बेटा राम के को नहीं काम के। मूल मूल मुँह तकै छली बेटा पुतहु के, लेकिन कोई देखनाहार नहीं, बुझली? ताहि दुआरे हारि दारि कऽ जे है हम ई ठरसगा यहाँ से केलहुँ हन। अब अहीं के धऽ कऽ हम जिंदगी भरि रहबै। गे दाइ, गे दाइ, सवेरे सवेरे दालि खतम भऽ गेल छलै, से गेल छलियै दोकान से लाबे ला। बजर खसुआ बच्चा सब हमर सुनैत नहि रहै छै जे आब कहबै जे अहाँ कनि भाषा दोकान बजै जाउ तऽ छियै, दोकान से जाउ। भाषा आब बदलि लिअ। ये ढोरबा कक्का ये। के छी? हम दरभंगा वाली। ओ दरभंगा वाली? हाँ। बाजू की बात? कहलियन हाँ। कि त गेल छलखिन बेटा के घर देखी करे। हाँ, हाँ। त बियाह से पहले कनिया के उठा के लो एलखिन। बुझियो ये कनिया हमरा है काया रखटल ऐ त बेटा के की सोचिए का आ विचारिए रे, ओकरा त 20 टा बियाह शादी भ जेतै। हमरा मन छल कि जे एहि मन में बहुत दिन से विचारैत रही जे हमरा जे बियाह भ जाए त बड़ नीक रहितै। तें दुआरे देखियौ सुंदर कनिया के हम जे सेनुरा के लेलिए हन ठरस गाय क क। हाँ। गदाय गदाय बुझियो त गेलै बेटा के घर देखी करे आ ई बुढ़वा बूढ़ में सठिया गेलै हन से जीवन की आई के छौरी के बेटी के बराबर से कोई हम बियाह क लेली। गोर लागि लियौ, साउस लागत। है दूर जाथिन, हिनका शरम विचार होय छन कि नै? आँय? बुझियौ। अरे बेटा के घर बसावे के चक्कर में जे छै बेटा के घर नहीं बसेलखिन आ अपने बुढ़ारी में बियाह क के चलन, हिनका कथी के कमी छलन? आँय? घर में जे छै सब बेटा पोता से भरल छन आ ताहि पर बूढ़ में एहि तरह के छिछा केलखिन। छी। ए कोन बेटा के बात कर रहल छी? ई सरवा एको गो बेटा कोनो काम के नहीं है, सब निकम्मा है का। मुल मुल मुँह तकैत रहै छली का, मुल मुल मुँह तकैत रहै छली आ से एक बेर पूछताछ नहीं करै छल का। ताहि दुआरे अपना चलते हम जे कऽ लेलहुँ हन। आ बेचारी हमरा जे है बुढ़ारी तक सुख देत, सेवा सत्कार करत आ बढ़िया जकाँ जे तबते तबते बना कऽ खुआएत। खैर छोड़थिन, कहली अहाँके नाम की भेल? तैया मैया, तैया मैया, अया मैया गे। ई की बाजि रहल है? गीता गीता नहीं बुझलियै, एकर भाषा हम ही बुझै छियै, दोसरा कोई नहीं बुझि सकै है। ओ सही में नहीं बुझलियै। एकर कहे के मतलब ई भेलै हाँ। कि खाना हम एके टाइम खाइ छियै, संझिया में, दुपहरिया में नहीं। ओ गे दाई, गे दाई, की अंट संठ बाजै छै, हमरा तऽ कुछो समझे में नहीं आयल बुढ़वा की। केना अहाँ के समझ में आयत रे? यहाँ जे मोबाइल में जे लॉक लगेने छियै से अहीं के ना पता है? हाँ, से हमरा नहीं ना पता है, ताहि दुआरे हमर लॉक है तऽ एकर जे लॉक हमरे पता है का। ओ, तऽ एकर भाषा के बारे में हम ही बुझै छियै, दोसरा नहीं बुझि सकैया। तऽ ओ मतलब हुनकर भाषा अहाँ समझबै? हाँ, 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 हाँ। तऽ आरो किछु पुछबै? कहली अहाँ के नाम की भेल? अया मैया, अया मैया, अया मैया गे। अया मैया कहै छै। बुझलियै एकरा की कहै के मतलब है से? नहि, की कहै छै? एकरा कहै के मतलब है सैया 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 गे, यानी हमर सैया है बुढ़वा। ओ, एहनो एहनो कहीं बात भेलनि, की सब बजै छै आ कतऽ से ई बुढ़वा उठा कऽ लऽ एलनि, कोन देश के भाषा बजै छै? अपना मैथिली में बजतै तऽ कनि बुझबो करतै, आ कथी उर्दू फारसू कोन भाषा बजै आ छै? संझिया में घर पर आयब, छोहरा किशमिश सब लऽ जायब कऽ, बुझली? संझिया में आयब घर पर। बैसो बैसो जल्दी, लेट हो रहा है। सासू में नीक लागल ना? बजर खसुआ बुढ़वा बेटी के उम्र से बियाह कऽ के चलि के सासू में नीक लागे न, बजर खसै बुढ़वा के बुढ़ारी में जे छै घिढारी केलक हन। दोस्त, हाँ, तू दोस्त। हमरा सैलून पर ल चल, आ हाँ। बढ़िया से कानी तानी छटवा दिया मसाज सब करवा दिया हमरा एशियल फेशियल करवा दिया रे उ तऽ करवा देबो लेकिन बात की छै बात की छै दोस्त तू तऽ जानबे करै छी कतेको घटक हमरा पर एलै आ लेकिन घटक वाला सब छटि छटि के चलि चलि गेलै हाँ, से हमर तऽ बात बियाह सही। शादी नहि होइ छै की से- कहै छै बियाह शादी के चक्कर में हम जहर खाय लए जाइ छलियै हमर बाबू कहलकै हे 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 बौआ जहर खाय किया छ तू आँय, जहर खेबा तऽ मरि जेबे ने से तऽ सही बात कहलको तऽ कहलकै हमर बाबू की बौआ हम जा रहल छियौ तोरा लए लड़की कतौ खोजै लए तोरा लए लड़की खोजै ले हाँ कहलकै लड़की खोजने आबै छौ अगर बात बनि गेलै तऽ लड़की के नेने अयबो आ नहि बात बनलै तऽ पाइ फंसा के अपना जेबी से आ खरीदनिये लऽ के चलि अयबो आहिरो तोरी में तोहर बाबू तोरा लए कनिया खोजे ला गेलो रे हाँ रे दोस्त की कहै छै अरे बियाह शादी भऽ जेतै तऽ बुझै छी दोस्त आइ हमरो तब तऽ घर तोरो परिवार जिंदगी दै छै। तर जेतो रे लेकिन दोस्त है एगो बात हो की? बियाह भेला के बाद जे है तोरा पार्टी जरूर दिया पड़तो अरे पार्टी देबो केना नहि भाई एगो दारू के खम्मा आनि देबो भाई पीहे आराम से वएह वएह में तऽ गदगद भऽ जेतै दोस्त गदगद भऽ जेतै आ ओने तो लगन उताहुल भेल छै हाँ। लगन के टाइम छै अखन तरकारी तीमन सब सब सस्ता छै हाँ, बियाह करबै तऽ गौआ के भोज खिएबै ने हौ आ खिएबी ने तऽ खिबऽ पड़तो की तऽ उएह दुआरे चाहै छी इएह लगन में अपन बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाउ की बढ़िया बढ़िया बड नीक काम करै छै हाँ, लो चल दोस्त हे हाँ। बढ़िया से कान तान छटवा दिया ये सुंदर से ऐसे फेशियल करवा दिया मसाज करवा दिया आ मोच के दोस्त मोच के पतला करवा दिया रे ओकर टेंशन कैला लै छी सजनमा नहि हौ हाँ, हाँ। रे ओ हमर दोसे छै ने तोहर दोस्त हाँ ओ सजनमा सैलून वाला अच्छा ओकरा कहि कऽ आ तोरा जे है एकदम मसाज केस दाढ़ी मोछ सब बनवा देबो बुझली आ पैसो कम लेतौ चल दोस्त चल बहुत बहुत बढ़िया चल चल दोस्त आहे हाँ। ए, तोरा तऽ संग के लिए कहलियो कि गाड़ी पर हुरुरा के लऽ जेबे जल्दी से हमरा एशियल फेशियल कानी तानी छटवा के आनि देबे आय, लेकिन तोरा गाड़ी में तेतिए लेने हो यार दोस्त की कहियो बियाह तऽ केलियो आ बियाह में दहेज में गाड़ी ले लियो लेकिन गाड़ी में तेले नहीं जुमा पाबै छियो पैसे नहीं रहे है रे ओ से बात छौ हाँ भाई हम अपन बियाह करै छियै ने देखे दहेज में गाड़ी नहीं लेबै हम कथी भैंसी लेबही? लेबै भैंसी भैंसी हाँ से किया रे चारि छीमी वाला लेबै भैंसी ओ तऽ बड्ड बड्ड नीक सोचने छै एहि दुआरे कि भैंसी जे दूध लगतौ 6 लीटर हाँ। तऽ 3 लीटर तोहर घर वाली पीतो आ 3 लीटर तू पीबे आ बम बम करबै बम बम करबे चल दोस्त, चल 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 चल। धीरे धीरे से मेरे अंगना में आना साल में दो बच्चा है तुमको जन्माना डार्लिंग देखो यही मेरा छोटा सा घर है छोटा सा परिवार यानी मैं और तुम आहा तऽ हम के छियै बाबूजी इसके बारे में हम बतेबे नहीं किए आपको आया माया आया माया ये हमारे घर के जो है बड़की पुतोह हुआ आ, हाँ ई कोन भाषा बजै छी आ बाबूजी के छै देख नहीं रहल छै के छै आँय गेदा गेदा माला टोपी पहिने छथिन की बात छै आ अहाँ के साउस लागत गोर लागियो गोर साउस लागियो पहिले लगतै? हाँ पगला गेलखिन हँ बाबूजी पगला गेलखिन हँ आ ई हमरा सास केना लगतै केना नहीं लगतै हम बियाह कऽ गेलै तऽ साउस लागत नहीं गे my गे my हिन शादी कऽ लेलखिन हाँ। गेदा एक दिन गेल छलै चुना लाला लड़की देखे अपने बियाह कऽ लेलखिन आया माया आया माया इसको पत्नी हाँ गे मिया ये मेरी पत्नी है मैं इसका पति हूँ हाँ बुढ़वा सठिया ये गेलै मेरा बुढ़ारी वाइफ हुई मैं में। इसका हस्बैंड हूँ ई चचरी पर जाय वाला बुढ़ा कचरी खाय के मन करे बुढ़ारी में ई गांव घर के लोग सुनते त की करता हाँ काहे नहीं खाएंगे कतरी काहे नहीं खाएंगे तुमको सब दिन क्या खाना में अच्छा लगता है हमरा खाना में दाल भात अच्छा लगै छै आय लगता है ना सब दिन दाल हाँ। भात? तो हमको भी जो है अच्छा लगता है अब जो है नमकी कनिया त्या दुआरे का सब बियाह कऽ लिए हैं बुझी सठिया गेलखिन हँ बेटा कुमार बार घर में पड़ल छनि आ अपने बियाह करे ला सोचे छथिन हँ गेलखिन चुनल के कन्या देखे ला खोजे ला आ अपने बियाह कऽ लेलखिन ये उसको हम हाँ? क्या खोजेंगे वो तो अखनी जोर जुआन है 20 गो करेगा लेकिन हम जो है बूढ़ ठहर के मेरा शरीर है कब आए रहेंगे कल नहीं रहेंगे हम्म? हे ताहि दुआरे हम कऽ लिए भगवान, बियाह शादी। हम की करू से किछु नहि पता चलैया है कुमार बार बेटा छै शादी बियाह कऽ के निफर जेती से नहि आ अपने बियाह शादी कऽ के लिया लैया आँय? खिस्सा छोड़िए आ जल्दी आरती का जो है थाली सजाइए आ हमरा बहू के आरती उतारिए हम चूल्ही में नहि जोड़ देबै जे आरती देखबै आँय? जाय देथिन ललखिन ई चुना ललका से बियाह ऐ, कऽ ऐ, देबै। ऐ। हे, हे, कैसी बात करती है आय तुमको निकाल देंगे घर से बाहर। हमरा पूरा निकाल करोड़पति देत, हाँ? घरारी मेरा है, हमरे बोके निकाल रही है तुम, हैं? अरे चले जाइया तहिया, अब हमर सबके शादी में मतलब हमर सबके ले बूढ़ सुढ़ रहलखिन, जाके दूरा पर बैठथिन ना, माय लगे ये खेलबै। नहीं होगा। ए, आया मैया। ये आरती नहीं उतारेगा। चलो। हाँ, देखते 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 केना जाइ छै। स्वागत मनाते हैं हम तुम आदमी। हे बाबूजी, हमरा घर में के जाइ छै? हाँ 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 आपसे ही घर हुआ हम हम लोगों का, आ तुम ई बाहर। बुढ़वा सठिया गेल या ई बुढ़ारी में बियाह क के जे लिया ले देखा त आय। हम कहले कि चुना लाला के लड़की देखे गेले, से नहीं अपने बियाह क के चले ले। हे भगवान, कैसन बुढ़वा है। दोस्त, बड़े सुंदर मुंह कान कैसन बना है? देली। ई तऽ हीरो लागै छै। भौजी, लेकिन कहलहुँ की जल्दी सन कुर्ता पैजामा लाओ। कथी? लाओ जल्दी कुर्ता पैजामा। बाबू हमरा ला गेल छै ने लड़की खोजे ला। हाँ। लड़की लऽ के एतै आ पट सिन हम बियाह कऽ लेबै। बाबूजी, यहाँ ला लड़की खोजेला नहीं गेलिया, अपने बस सोहाग रात मनावे गेलिया। सोहाग रात मनबै। दोस्त, की बाजि रहल तोहर भौजी रे? ये एकर दिमाग तिमाग सठिया गेल है दोस्त रे, एकर दिमाग तिमाग सठिया गेल। हैया बौआ हमर। आइए, यहाँ हमरा देख के जरै छी। हाँ, हे आइए। भगवान। अहाँके सामने में ने गेलै बाबू, कहलकै हम जाइ छौ लड़की देखने आबै छौ, अगर बात विचार बनि जेतै तऽ लड़की से तऽ ठीक छै, आ नहि बनतै तऽ पाइ दऽ कऽ अपना जेबी से आ लड़की के लैये के नेने अबू। अहाँ के बाबू जते बोले ओते करैया। आ गेल छला हला लड़की देखैला, हाँ। मगर एगो लड़की के लेके आयल अपने से बियाह क के दोस्त, आब तऽ पार्टी दिए पड़तो। अब लड़की लऽ के तोहर बाबू एलो, तोहर बियाह हेबे हेतो। सबसे पहिले दोस्त हमरा पार्टी दऽ दिया। बोनु पा पगला गेलियै या? अकरा लागी लड़की लेके नहीं एले हन, बुढ़वा अपने बियाह क के एले ना। कते माना करे छोरी के लेके घर में घुस। अपने बियाह कऽ के एले? हाँ। दोस्त रे, ई की बाजि रहल रे तोहर भौजी? भाई, ई तऽ हमरो बात समझ में नहीं आबैया। कनि देखी तऽ दोस्त, घर खोला तऽ, घर खोला। कतऽ है ये भौजी? या घर में छै, ये घर में घर छै। खोला तऽ घर। बजा कऽ धरबा हमरा। काका, ओ धरबा काका। आ, कौन है रे? ए, खोला। छोटा। ए, खोला ना। रुको, हम खोलते हैं अखने, अखने खोलते हैं। जल्दी खोला। कौन है रे चट्टा कहीं का? स्टॉप कर दिया, स्टॉप कर दिया। अरे मार। अरे स्टॉप तऽ तू हमरा कऽ देलहक। ए हो। हाँ, लड़की कहाँ है? लड़की कहाँ है? ओकरा से हम बियाह करब। प्रिय। कहाँ है? प्रिय, ए उ लड़की नहीं, तोहर माय भेल। अया मैया, क्या हुआ? यार। अरे बाप रे बाप, कते सुंदर लड़की खोज के हमरा ला बाबू अनलक। क्या वाला है? बड़ा एकदम दोस्त, जोड़ी तऽ झकास perfect हो मिल लेकिन। रहल छै रे दोस्त। आउ ना, आउ ना, आउ ना। हाय हाय हाय। हम अहाँके सिया लागब, हम रे लागब। छोटा, तू जुग में भूर तू क्या कर रहल छी? ई तोहर माय लगतौ। जुग में बाप के- भुरू ने करे छै, जुग में भुर त हिन करे छै। है ने अकरे से बियाह से चुना लड़की। हां, सब जुग में भुर करे छै। हैं? आपको कहा से, आपके कहा से हैं? मैं बियाह कर के लाया हूं, तू जकरा क्या करेगा? बेटी पुतोह रहतै घर में। लेकिन चूना लाल दोस्त ला जे लड़की खोज के आल, एकदम झक्कास, ब्यूटीफुल। अखनी तऽ तू भांगे बौआ रहल छै। भागे में? रे चूना लाल ला नहीं, हम अपना ले लेलिए हन बियाह क क। तो है, बाप के यलुआ बा, ई की बात बाजि रहल था तू? ई की बात बाजि रहल था? हाँ, रे सही बात अरे कहि हमरा रहल तऽ छियौ। बेटा जर जुआन कुमार निठल्ला पड़ल छै, हाँ, आ तू अपना बियाह के बारे में सोचे छ? बौआ हे, तू जर जुआन छ क 20 गो घटक है तो 20 गो घटक जेतौ, बुझलही? अब हम तऽ जे जाय वाला छी भगवान ऊपर, आइ छी आ काल्हि नहि रहब, तें दुआरे सब सकल कऽ लेलियन सुख करे खातिर। है। तोरा सबके कहै छलियौ आँय तऽ सेवा सत्कार नहि करै छल, पुतहु के कहै छलियै तऽ जे गरम गरम रोटी बना कऽ दै छल, सेवा नहि करै छल, आ ताहि दुआरे हुनका कऽ एते लेलियै। दिन से दोस्त अरे बाबू, बड़का बड़की भऽ जेतौ। बड़का। बेटा कुमार रहतै या बाप बियाह करतै? ठीक है तऽ कहे हो। अरे गांव समाज के लोग सुनते तऽ की कहता? थू थू तोरे करता ना। कथी के थुतु करतै? कथी के थुतु करतै? ई उमर तोरा बियाह करे के? हाँ हाँ। दया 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 दया, ये कौन? हैं? ई कोन भाषा बजै है दोस्त रे? तो अपन भाषा बाजि रहल छै। अपन हाँ, भाषा? हाँ। कोन देश के है? को कौन हुआ रे को? हाय। हाँ। अरे भाई, बाप का यलुआ नहीं तन हमरा जका बाजना तू भाई। ई कहल के नहीं बात बुझलही? की? तोहर नाम की भाई ओ? हमर नाम की भेलौ? हाँ। हाँ। हमर नाम चूना लाल भेलै। हाँ। हाँ? हाँ हाँ। ओ। तू हमर बहू बनबी ना? हाँ? हमर बहू बनबी ना तू? हाँ? ई कहल के तोरा जे हमर बेटा छियै यहाँ, ए से भाई, कहि रहलौ हन। से थोड़ी कहल के। अपना भाषा में तू सजिया कहलकै। गेल। नहीं, हमर दोस्त के, हमरा दोस्त के कन्या बनतै। चल चल दोस्त, बियाह करा दे। ऊपर चला। अरे वो सब ऊपर छोड़। चलू, आँय? नहीं बुढ़वा बात चल, मानते चल, तो चल, झूलाल चाचा के बोला लाओ, जा वह फैसला करती। हाँ दोस्त, हाँ। हम एक बार बात करियो। नहीं दोस्त। लड़की से हम बात नहीं दोस्त, हमर बाप सठिया गेलै बुढ़ारी में, अकर दिमाग घसक गेल है, एकरा पर हम दिमाग तुम्हारा घसक गया है। बेसी बात बात ए दोस्त झगड़ा नहीं कर तू बात हाँ बेटा में झगड़ा भऽ जेतौ खुदा खातिर का ए बुढ़वा खुदा खातिर का कथे देखी त देखी हाय आ तो बेटा हे भौजी देखी त देखी त देखी हमरा खून बकरा देतौ ओए तोरा छोड़बा नहीं हम आय हाय एक बार भाषा बजियो त हां जे बजै छलियै आया मैया आया मैया आया मैया के आया मैया आया मैया मैं सुंदर आ, कहै छु सुन ना तू कही सुंदर छी नहीं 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 एकरा छोड़बै नहीं दोस्त हम अखन के अखन जाइ छियै पंचायती बैसेबै एकरा। हाँ हाँ जो बैठा जाइ छियै बैठा, चुनाव बैठा। सरपंच के बजेबै हां दोस्त जल्दी बजा के ला बजा ले। अबे हम तोहर घर वाली के देखै छियो जो। हाँ, ठीक है काल के केनु से आ पैर काका तू बैठा तू बैठा तोहर घर वाली जे है कि ककर है से फैसला कर जेतै बैठा ये तो मेरा बहू के साथ ना बैठेंगे आय अकेला कैसे बैठेंगे हम काका तोरा तऽ सबटा बात हम कहबे केलियै हाँ। एहन दिन एहन राति है कन हमरा घर में आय आय तू चल तू पंचायती बढ़िया जकाँ कऽ दहक कऽ दहक आब से तऽ सब बात तू कहने छी पंचायती को बढ़िया देख हमने सनम को खत लिखा खत में ए धर्मा रे देखै छह रे धर्मा आय इएह सब होइ छै रे की होता बैठो, बेटा कुमार सरपंच तू शादी कऽ सरपंच काका हाँ सरपंच काका बैठा तू आओ आओ हम पर ही पंचायती बैठाएगा मेरा ही जन्माला मेरा जो है मेरे पर पंचायती बैठाएगा रे तू अब आय? यहाँ कहा काका बेटा कुमार रहते पड़ल आ बाप बियाह करते ई उचित नहि भेलो तोहर बेटा के बदले बाप किया बियाह करते केना उचित नहीं भेले केना केना उचित बेटा जवान पड़ल आ से बाप कऽ लेतै ई सरबा हमरा जे आइ देखे नहीं चाहे है आय एकटा काम कहै छी बौआ कने कऽ दे तऽ नहीं कहै तैयार होय है हे रे ई पुतौआ सिर्फ नाम के है आइ तक सेवा नहीं केलक एकटा धोती कुर्ता नहीं खींच दै छलका आँय टाइम पर खाना नहीं बना कऽ दै छलका आँय ओए सोचै एकटा छै दिन से जवान हमे ना दै छलियै आ खाना ताहि दुआरे बना कऽ मुलुर सब मुलुर किछो के। तकैत रहै छली आ बियाह करे के मन झूठो के त हमर पुतौ ने दैया खाना बना के ई ने दे उ ने ई सही ने बात। बुढ़ारी में बहाना ताहि दुआरे मारैया। को काम लेलियै ना ई बेचारी हमरा आब सेवा करतै हाँ। कोन चीज में हम एकरा कमी दै छलियै तू यहाँ का त काका तू सब नहीं, तऽ नहीं, गाँव नहीं। घर के छह तू सब तऽ देखै छला तोरा एते संस्कार छौ तू एते इज्जत करै छली मानदान खुद करै छली आ से बेटा के बदले बाप करते बियाह से रे तऽ दोस्त तू किया तोहर नहि पार्टी में करबै? हम छियो लड़बै रे से सब नहीं हेतौ ऐसे नीक तू अपना बेटा से शादी करवा दी हाँ एकदम बढ़िया सबसे एकदम बढ़िया ई केना होतै केना नहि हेतौ नहीं हो यार बात नहीं हुए वाला है अखन कुम लागल छै आ सरिया के तू कुम लाय ला चलि जेतै हम कुम नहा नहीं जाब कुम नहा नहीं जाए तो ठंडा पानी है कुम में मेरा ओए, सोचै छै काशी प्रयाग जेता से नहीं हेता हाँ, अब बुढ़ारी में जेता एते अथी घिठारी करै करे ला ओ तू चाहे छे कि बाप जाए ठंडा में नहाला कुंभ मेला में आ हम राज भोगी घर पर है, राज आँय? से सब कखनो न हुआ देबौ से तू जे बुझला से है काका गाँव से बाहर देबौ तोरा ए, तोरा की कहै से- बुझला छी तोरा कहै से सरपंच छियै हमहूँ गाँव के साफ सरपंच साफ है, फैसला मुखिया। सुनाबो ना सरपंच काका जल्दी हमर दोस्त के जे है से मन जे है से हड़बड़ायल छै रे चुनालाल तू सरिया के एकरा लऽ जो आ मंदिर में शादी तू कर लिहे एकदम सही बात सही बात हे, तू सपोर्ट नहीं, कर नहीं, हम यार छियै बात ने। नहीं, हाँ, बात लऽ जो। हुए देबै। रे, डार्लिंग, डार्लिंग, अरे भैया अरे भैया आया मैया आया मैया हाँ, हम आइ के सैया छी। हाँ, हम आइ के सैया छी। तू नहीं नहीं सिया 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 आया मैया के सैया ई हाँ, ई तोहर सैया ई तोहर सैया गब्बा, गब्बा। गे जुआन की बाप गे। एहन हम देखने बड़ी दूर से लाए थे सनम को सपना देखे थे क्या क्या सपना देखे थे हम आई जब बिया को के लाएंगे आ चुनुआ मुनुआ को जन्म देंगे आ उसके साथ फिर नया जिंदगी के शुरुआत करेंगे सही कपूत न रहा बेटा हमरा शौक में सोहारी अकेला के तरकारी कऽ देलक बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब कहियौ लेकिन गलती हमरा बेटाके नहि गलती हमरेमे छलै आब जे हमर उमर भऽ गेलै 55के आ दिल रखबै बचपनके तऽ ई शोभा देत कोनो चीज उमरे पर नीक लगै हिका ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे छिच्चा बिच्चा हम रखने छलहुँ ओहन छिच्चा बिच्चा नहि राखब बूढ़ ठेर भेलहुँ तऽ भगवान भगवान भग करू ताकि स्वर्गमे नीक जगह भेटय।